भौजी, भौजी ये देखी तऽ ई कतऽ चलि जाइ छै। हम कहलियै जाइ छी आब घरमे भौजी संगे होली खेलबै, ई भौजी तऽ सुनबे ने करै भऽ छै। गेल दैया अंडा पकायल। बाप रे, देखियौ ने, गोले गोले अंडा, गोले आ गोले देखू ने, अंडा। होली खेल के तऽ रंग अतै राखि देने छै। हे, हम राखलियै हे, या अहाँ हम अभी सुनू। हँ। अहीं राखने छलियै? हँ। ओ सब छोड़ि दियौ, भऽ गेलै। आहे होली है, होली है, होली है, होली है, होली है, होली होली है। है, होली है, होली है। ए, हमरा आइयो तऽ मन करै छै कि अहाँके भीतरो में रंग दी, ऊपरो में रंग दी, गालो में रंग दियौ दी। ने, आइए ने देबा। भौजी, उ रंग नहि बुझबैया, ई वाला लगाबियौ ने। बाप रे, देखियौ। हमहूँ देखियौ। हमहूँ अहाँके लगा दै छी, ले। देखी तऽ। आ भेलै। एहिसँ बढ़िआँ कपड़ेमे डालि दियौ ने, खोलि दै छी पूरा। बाप, मजाक करै छियै। एके दा दिया दिया ने तऽ कहलियै धऽ दै लए तऽ धऽ दै छियै। देखी तऽ। लिअ ने। अहाँके छोड़ि देब, पेट देखाबू ने, पेटेमे। नहि, पेटमे नहि। भौजी। हँ। पता यऽ? हँ। ओनौका छौड़ा छै ने। अंडा पकि गेल, अंडाके सेंट बड़ नीक आबैया। अंडा पकि गेलै, अंडाके छोड़ू ने, सुनू ने। आँय? अहाँके ससुर आयत तब ने खायब अंडा। ओ खेलैया होली, ओ खेलैया होली, ओ खेलैया होली, ओ खेलैया होली फगुआ में, फगुआ में बाबा कोई खेलैया होली फगुआ में चीना खा के आना का। मुखिया जी, होली है। प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। कहियो, हाल समाचार? अहो भाग्य हमर जे हमरा मोहल्ला में अहाँ एलियै होली खेला। देखियौ, अहाँ सब हमर जनता भेलियै। हाँ। हम प्रतिनिधि भेलियै। हाँ। तऽ हमरा तऽ हक बने कि गाँव घर के एकदम, हाल एकदम, समाचार एकदम। नीक जकाँ रहै। लेकिन मुखिया जी, कतौ लड़ाई झगड़ा नहि होय, हंसी खुशी से होली मन जाय, की हमर इहे सोच रहै है हमेशा। देखियौ मुखिया जी, एकटा शिकायत हमरा अछि अहाँसँ। हमरा से? हँ। देखियौ, हमरा से कोन शिकायत रहै? अहाँके जे चुनाव भेल छलै मुखिया वाला, हाँ, ताहिमे हम जे छै से लड़ि गेल छलियै कते सब कि एहि बेर जे छै ने अहीँके नामसँ कहलियै आ कि वएह जीतथिन। हँ, एहि बेर मुखिया मंगला बनतै। अहाँ सबके आशीर्वाद से तऽ बनिओ गेलियै ने। लेकिन मुखिया जी, हमरा घरमे 15टा वोट, लेकिन कहियो हमरा दरवाजा पर एक कप चाह नहि अपने पीले। देखियौ, हमरा सबके फुर्सते नहि मिले है का। आइ होली छै, आइ चलियौ, आइ जे हमरा एहिठाम कने भोजन पाबि लेबै ने तऽ हम धन्य भऽ जेबै। देखियौ, हमरा तऽ दोसर ठामा जाय के छलै, एगो सरपंच जी इनवाइट केने छलै। हाँ। उहे दावत पर जाइ छलियै होली में, कहलियै हुनका हेता पाबि आ लेबै सुनू भोजन। ने मुखिया जी। हाँ। कने सन जे छै ने दूटा माउसके कुटिया खा लेबै ने, हाँ, तऽ हमरा आत्मा जुड़ा जेतै। अच्छा ठीक है, एते अहाँ जिद करै हाँ, छी, हाँ। रिक्वेस्ट करै छी तऽ कोई बात नहीं, मुंह हम कनी जुटा। ये बुढ़ाने वाला होली है। होली है, होली है। चल, मिथिला में, मिथिला में राम खेलैया। रंग तऽ खेलल भए गेलै, लेकिन ई कहिया खैबै अंडा? अंडा में करैया गंडा हो, होली में होली खेले, होली खेले, होली खेले। ओमे चलि जेतै भौजी, अंडो मे झाँपि दै छियै एकरा। एतऽ अंडा छै। अहाँके की भेल यऽ? ओंगी तोंगी लागै, रातिमे सुतलियै ने। मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में, मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में ओ खेलैया होली, हो खेलैया होली, हो खेलैया होली, हो खेलैया होली मिथिला में, मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में। है कनिया, मुखिया जी एलखिन हँ, गोर लाग, गोर लाग बुची। हाँ। मुखिया जी के गोर लागी, गोर लागी। आ मुखिया बाप रे, जी। खुशी रहू, अहो खुशी भाग रहू, जे हमरा आनंद घर रहू। में मुखिया जी एलखिन। कनिया, मुखिया जी के गोर लागक। भेलै भेलै हमर पुतोह छै मुखिया जी। हाँ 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 हाँ। ओकरो गोर लागबै? नहीं, नहीं, नहीं। छियै? अरे गाम के ढोलकिया छै, हम सब होली खेले ला गेल छलियै ना, तऽ मुखिया जी भेल कनिया सुना ने हमर कहलियै की हाँ कथी बनेला का? अंडा बनेना छियै। हाँ तऽ मुखिया जी रास्ता पर भेट गेलै। हाँ। तऽ मुखिया जी के अनलियै या मुखिया जी के बढ़िया से भोजन करा दियौ। हाँ। तऽ एकरा कथी मुँहमे बज्जर खसि पड़ल छै। गारि हम नहि कहै छियै पढ़बै, लेकिन हमरा बेबस कर दै छै गारि पढ़ैके लागी। आँय? केना पचै छै? नहि, अंडा हमे अपना लागी पकेने छियै, अपना 2-3 जना के लागी। आ कि सौंसे टोला पड़ोसामे जते छै सबके पकड़ि के आनि के हम अंडा देबै खाइ लए। गै बुच्ची गै। हाँ, हाँ, ठीक हाँ, है, हाँ, छै, बज्जर खसल छै। अंडा लोके लए बनेने छियै। आँय? मुँहमे के आगि नहि, हम अंगोरा आगि धऽ धऽ की भेलै दियै, भौजी? आँय? की भेलै, की भेलै? देखू ने दैया ये, हाँ। अंडा कन्हे पकेलिए आँय अपना 3-4 जना ले। हाँ। आ ई टोला पड़ोसा मुखिया मुखियाइन ककरा ई ककरा जे छै, पकड़ के हमर लाबै बाबू छै, जे छै ने, आँय? ई ककरो रास्ता पेरा चलै छै तऽ उठा के लाबि लै छै। अच्छा ठीक छै, जा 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 तू जा। कथी जेतै, कथी जेतै? एकरा बज्जर नहि खसल छै, आँय? ना कान कटा देबो तू। अरे जा छी ओहिमे हमरे कम दिया खाइ ला, बुझल ना? चुपचाप रह। अच्छा ठीक छै, जा। अहाँके सुनतै बाबूजी? के के हिनका लाज शरम नहि छै एको रतना, साफे निर्लज भऽ गेल छै, बेशरम भऽ गेल छै। आँय? बाप रे जब बाप। खिबैये के छलै तऽ यामतिये का करेटे उठा के रान्हि देतियै, भोज करि देतियै हे एकदम से, भगवान। आ खिया देतियै। आँय? बाप रे बाप। अरे हमर वाला हिस्सा में से जे छै ना, एकर वाला हिस्सा तऽ आब कटिए गेलै। हाँ अच्छा जे जे हेतै नहि खेबै हम झोरे संगे खा लेबै। झोर झोरो नहि मिलतौ। तक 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 चली। की भेलै सरकार, कथी के गोलमाल भऽ रहल नहीं है? नहीं नहीं नहीं, हाँ कहलकै कि देखियौ हमरा लेटो भरे सरपंच जी के यहाँ से कन्या जाके है। कहै छलै 56 प्रकार के भोग अच्छा, बना अच्छा। देतियै अरे मुखिया ओते जी नहि, ला। कनि के मुँह जुठा हाँ। खाली करबै, जादे नहि हम हाँ से बाबू। दही मंगा देतियै, कने खीर बना देतियै, आ तऽ मौसे खाली बाजी अंडा बनेलकै। खेबै। अंडा बनेलकै? हाँ। कोई बात नहीं, एगो पीस अंडा दऽ दी बस। ए बाबू सुन ने, तू एतऽ बैठल रह ने एक सेकंड। हाँ भौजी। हाँ कथी? एना आबू ने, नहि बाबू के पता चलतै नहि मुखिया के पता चलतै। हम लोहिया उठा के लए जाइ छियै, अहाँ नाटक करू, हे ठीक भाग, छै? लोहिया उठा के लै छै अहाँके बाप के छिछा बिछा यहाँ छै, उ टेंशन छोड़ि दिअ तऽ लोहिया उठबै के जरूरी नहि छै। की यऽ उठा के लए जाइ छियै घरमे। आ की की भेलै? कुछो नहि, कुछो नहि। अच्छा ठीक छै, ठीक छै। सुनू ना, हाँ। एना है तऽ हम चलै छी की नहि। दोसर दिन यहाँ आ, गोलम कलम बाप के रे, दिक्कत। आइ नहि छै किछो मुखिया जी, हाँ। हमरा आरमे अपन कुछ बतियाबै छलियै आ करना छै नीके चीज सब, अंडा रान्हना छियै। विलम्ब भऽ रहल है कनि, नहीं, हमरा दोसर नहीं, जगह प्रिया जाइके है। प्रिया लगाओ, प्रिया लगाओ। हेतै खा ए लेबै। भौजी पहिले अंडे दए देबै खाइ लए, पहिले कुछो पानि तानि हइ हेबू। बैठ अरे के किछु तब नहि, ने। मुखिया जी। गप विचार ऐ, करू। कनिया जी के मुखिया जी के लेट होइ छै। मुखिया जी बैसू। दियौ ने यहाँ बैसू। एक लोटा जल्दी पानि। करू, लेट भऽ हम रहल है दै छियै जल्दी। पानि लए करू। हेतै हमे पहिले भात परोस दै छियै। हाँ, आ दू दर्शिना या। हाँ हाँ ढोलकियो के खेबै, दूगो थाली में लगाओ। अच्छा आउ यौ, आउ बैठू। हाँ बैठू अहाँ, बैठू। हाँ बैठा बैठा ढोलकिया बैठा। अहूँ कैला रहब? हाँ। हमरा साथे साथे अहूँ पाबि ढोलक उतारि दियौ। ढोलक ढोलक उतारू, उतारि दियौ। ढोलक उतारू। ढोलक उतारि दियौ। ढोलक उतारि दियौ। हाँ चलो लिअ, कनि बजाइयो दियौ। अरे होली में चोली रंगाई देबे दा हो गोरी, होली में चोली रंगाई देबे दा। अरे होली में चोली रंगाई लेबे दा हो गोरी, होली में चोली रंगाई देबे दा। आगे रंगब हम पीछे रंगब हो, आगे रंगब हम पीछे रंगब हो, पूरे शरीर रंगाब हो, पूरे शरीर रंगाब हो। अरे होली में चोली रंगाई लेबे दा हो, ए गोली में चोली रंगाई लेबे दा। होली में चोली रंगाई लेबे दा हो गोरी, होली में चोली रंगाई लेबे दा। गै जल्दी बुच्ची, करू ना। आ पहिला पहिला लेट पहिला। भऽ रहल है। हाँ भौजी चप्पल हम पहनना है। एकरा राखू उम्हर। दियौ ने, हैया दियौ। लियौ मुखिया हाँ जी। लिया मुखिया जी, कमे देलहुँ मुखिया नहीं जी। नहीं नहीं, कम हम फेर तऽ कहबे खेबै के ना। हम तऽ कहबे केली कि मुँह जुठा खाली करे के है। हाँ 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 आ कनिया लाओ रे बौआ गे, आँय? अंडा खैने ने। ए जल्दी से अंडा लावा ना। एकेटा पीस कहबै, जादे बाबू नहि गे, कहबै। बाबू गे, हम लुटि गेलियै, हम बर्बाद भऽ गेलियै गे। की भऽ गेलै भौजी, की भऽ गेलै? बाबू गे, बाबू, हम लुटि गेलियै। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हम कनिया? लुटि गेलियै, हम बर्बाद भऽ गेलियै। हे कनिया की भेला? की कहबै बाबूजी, की भेलै, की कहबै? हमे कहै बला छै जे हम कहबै। ज्यादा पड़ गेलै। नहीं नहीं किछो नहीं उ सब भेलै। कर करू ज्यादा भ गेलै अंडा। नहीं नहीं मुखिया जी नहीं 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 नहीं। भेलै रे बाप। अच्छा ई अंडा कम पड़ गेलै, कोई बात, एकोटा अंडा है तो ओकरा आधा काट के दिया ना। नहीं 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 सो बात नहीं छियै मुखिया जी। अरे कनिया तऽ किछु कहियौ ना, किया कनै छियै? पानी ज्यादा पड़ गेलै रस में। नहीं मुखिया जी नहीं, उ सब किछो नहीं भेल छै। हे भगवान हे भगवान, हम बर्बाद भऽ गेलियै, हम डूबि गेलियै। अरे कोई बात नहीं, अंडा खत्म भ गेलै, रस लाओ, रस के साथ खा लेबै रस भात। बात नहि छै। नहीं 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 मुखिया जी नहीं। अरे तऽ की बात छै से कहियौ ना। की कहबै बाबूजी, कहल नहीं जाइए, कहल बिना रहल नहीं जाइए, की कहबै? अरे खोल के कहू ना की भेलै। हाँ तऽ कहतै। केना के कहिए, खोल के कहिए वाला गाड़ी में भात दे देलकै, केना के कहल जेतै? बाप रे बाप, हमरा कुछ समझ मुखिया जी आँय? अरे कनिया किछु कहतै तब ने बुझबै। हैं? अच्छा दालि कम भ गेलै कि तरुआ कम भ गेलै? नहीं बाबूजी नहीं मुखिया जी नहीं। सब काम नहि अरे भेलै। पुआ नहि बनेने छ? हाँ नहीं बाबूजी वो बात नहीं छियै, कते टाइम कहबै? ये कनिया ये खोलि कऽ कहू ना की भेलै। बाबूजी की कहबै, की कहबै, कहिए वाला नहीं छै, लेकिन नहीं कहबै तऽ आब बाते नहीं खुलतै, ताहि दुआरे कहैए पड़तै। बेबस भऽ गेल छी हम कहे बिना। हाँ कहू ना। बाबूजी आइ होली के दिन में हे बाबूजी की कहबै, हे एते एते मोट के टांग वाला छै, टंगा बिलार जे चलै ने, हाँ बिलाइ के घर वाला बिलार। हाँ बेट खाउ का। हाँ उ बेट खाउ का पुत खाउ का जन काटता काटि लेलका? नहीं बाबूजी नहीं, जे अंडा के तरकारी जे बना के रखने छलियै मुखिया जी ले, हाँ से उ कटना बिलार आबि के खा लेलकै से। सब चाटि पोटि के लोहिया के खा गेल, उज्जर बना देलकै। हमरा एकटा चीज बतावा, ऐ, बना के कतऽ रखने छला जे बिलाइ खा लेलका? ऐ, सुन ना, कोई बात नहीं है, कोई बात नहीं, हम सरपंच जी के तो खा लेबै। ए मुखिया कोई जी। बात नहीं, बिलाइ खा गेलै तऽ की भ ए गेलै? मुखिया जी बैसू नहीं, ना। नहीं, नहीं। ए मुखिया जी हमरा लेट भऽ गेल। आ सुनू ना, आ कनि नूनो भात खा लियौ ना। ए मुखिया जी रह दियौ, रह दियौ, रह दियौ। नहीं नहीं हम नहीं रुकब। अच्छा सुनू ना मुखिया जी, आ रातिमे जे छै ने हम व्यवस्था कऽ कऽ नहीं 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 भऽ गेलै, बस एते स्वागत केली, बैठेली, छुच्छे भात देली, बस ये बहुत भऽ गेल, बहुत इज्जत केली हमरा, बहुत की इज्जत। करबै, ओहि साल बिलाइ पर केस तऽ नहि कऽ सकलियै। चलू चलू ढोलक वाला चलू। आ गलती भऽ गेलै मुखिया जी, बाप रे मुखिया जी बाप। मुखिया जी मुखिया जी मुखिया जी रुकि जाउ, सुनू हाँ करू थाय एगो गप। हाँ कनिको लाज शरम होइ छै? आय ई दुनू ननद भौजाई के एकटा मुखिया जी के बजा के नाक कटा देलक। हमर हाथ मिलेतै ने तऽ कहै छियै हमे। देखा देखा देखा। हमरा से मिला ले। आय, मिला लेतै ने, मिला लेतै तब खुशखबरी वाला बात छै, कहै छियै ने। खुशखबरी वाला आब कथी खुशखबरी रखबा? डर नहि मिलाओ तऽ बाबूजी कहै छियै हमे। की भेला? जर किछु बनाबऽ ने हमरो अये भूख सपना लागल ने अछि। नहि आइए। आय, कथी? बाप रे बाप, देखलकै ताहि दुआरे कहै छलियै हाथ मिलबै लो। अरे कनिया ई नहि काज कला तू। आँय कहता कथी करने के लिए तऽ कथी? गाम के मुखिया एक हमरा दरवाजा पर जहिया से जीतले कहियो नहि आयल छलै। हाँ तऽ नहि एतै और नहि एतै, कथी ले ओकरे खातिर राखने छलियै, ओकरा कलेजामे के हम ढारि दियै से ओते मेहनत से करि के राखने छलियै, मसाला पीसलियै, ओकरा तऽ उसनलियै, तरलियै, आ ओकरे कलेजामे के ढारै ले। आँय आँय जकरा ने बाप तकरा रे ई बोलै ने आबै बाप। छै। सौंसे गाम के और गोला लेतै। एहन पुतहु ककरो घर में नहीं दिया के विधाता। नहीं खेतै, नहीं खेतै, जाउ, बाप रे बाप। अपना उठबै पर। खा तो से तोही सब खा। घर से निकालि जाउ। हाँ जाइ छियै, हम जाइ छियै दोसरे ओहिठाम होलिये खेले।